चलि गेलै, अंगनोमे नजर नहि आबि रहल छथिन। बतेबो नहि केलकै जे खाय लए की बनतै नहि बनतै। देख आँय, अखन तक धोछिया के बेटी सौतीन के बेटी गहूम बनैबते छै। सौतीन तऽ मरमा महिले, लेकिन ई जे छै से कपार पर का सौतीन के बेटी के हमरा दऽ के गेलै। आगे गे, अखन तक तोरा गहूम नहि भेलौ हन बनायल? कहि नहि रहल छी, आब गहूँमे बैस जइयौ की? आँय, जखन तखन खाली कामे आर आबैत रहै छै, सब काम तऽ करबे करै छियै हम। आगे तऽ ई जे छै से अखन तक अंगना घर नहि भेलै हन, के तोहर करतौ गे? मरलहा मे आबि कऽ सारा परसँ। माय, तू तऽ हमर माय छी ने, हम तोरा किछो कहै छी जे तू हमर मायके हमेशा किछु ने किछु कहैत रहै गे छी। धोछिया के बेटी, तू हमरा माय कहमे? माय कहैला तऽ हमर अपने बेटा यऽ आ तोरा सन गे कल मुही। ए उठ उठ पहिले जल्दी, भैंसी तक से भोकरै छै, तोरा सानी नहि लगायल गेलौ? तऽ गहूँम फटकबै तब ने हम कतऽ जेबै। भरि थारी खबिया, गहूम नहि तोरा बनायल जाइ छौ गे सौतीन के बेटी? कैला हमर मायके सौतीन बरमा मोइले, लेकिन एकरा मचोड़ के लऽ जेतै से नहि। हँ, ज्यादा अथी कहले ने, इएह देखै छी, हुराकि देबो मुँहमे कऽ। सौतीन के बेटी तहिने गे, एकटा काम काज नहि तोरा नीक लगै छौ गे। झाड़ू लगा पहिले, पहिले झाड़ू लगा। दुख दै छौ। झाड़ू लगा, झाड़ू लगा जल्दी, झाड़ू झाड़ू लगा। गहूँम करबै तब ने झाड़ू लगेबै। झाड़ू लगा तू, हम अखनी झाड़ू लगा जल्दी। सौतीन के बेटी तहिने, झाड़ू लगा ने तऽ झाँटि देबो अखनी। झाड़ू लगा। एकटा घर के काम काज नहि करैत रहै छै। देखो तऽ, लगै छै सल्ले नहि छै देहमे। बढ़िआँ से लगा झाड़ू सब, हम आबै छियै गाँव वाली काकी अंगना से। समझमे नहि आबै छै हम की करी। जेने से आबे नहि आबे, हमेशा हमरा डाँटते रहै छै। कखनो नीक से हमरा घरमे नहि रखै चाहै छथिन। जखन तखन खाली काम काम काम। एते कहीं लोग काम केलकन, जेना लागे हम घरमे किछु कहिए नहि दै छियै, बैसल रहै छियै। माय हमर चलि गेलै, ऐसे नीक हमरो लऽ कऽ चलि जाइत रहै तऽ नीक रहत रहै। एते दुखसँ तऽ हम दूर भऽ जैती रहै। पता नहि केहन दिन देखे पड़ि रहल है, कहाँ हमर माय चलि गेलै। गे दाय, गे दाय, एक जुगा हम गेलियै हन ता कतऽ से कतऽ से एलियन घुमि कऽ, आ एखन तक एतनी दूर जे छै से घुसमुनिया काटि रहल छै। गे धोछिया, तोरा जे छै से एखन तक भेलौ हन कि नहि तोरा? आँय, बोल तऽ पहिले, तोड़ि दियौ देह के। सौतीन के बेटी कोनो काम काज नहि करैत रहैया, काम ने काज आ दुश्मन अनाज के। छोड़ छोड़ अंगना बाहर नहीं। उठ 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 पहिले, उठ जल्दी, उठ उठ पहिले उठ, निशानी लगा दो जल्दी। एकटा काम काज नहीं सही से हमरा कर रहल ये। की बुझाइ दै छौ सौतीन के बेटी जे हम शुभ जा देबो? हम कहै छै कि बियाही तऽ बियाही आ सगही सिपाही, हमर हुकुम चलते, तोरा बाप के नहि चलऽ देबो। आ जेना जेना एकटा घर के काम काज नहि करबै, जतेक हम नहाइ छियै सोनाइ छियै, हमर कपड़ा लत्ता खींचनाइ आ ओतबे नहि, एक मलसी तेलो लऽ कऽ कबो हमर सब देह दबा टांग औंस आ सबटा काम हम करेबो। आ हम झाड़ू लगेबो। ठीक छै। देखो देखा सौतीन के बेटी के। हाँ गे धोछिया, अखन तक तोरा नहि भेल होना कुटी? देखो तऽ, जे काम करे ले जाइए ओहिमे 1 घंटा 2 घंटा लग। सल नहि छौ, सल नहि छौ तोरा, सल नहि छौ, सल नहि छौ तोरा? हाँ, एना काम कयल जाइ छै? कैला तऽ दिन रात तू हमरा मारत रहै छौ? हम की बिगाड़ै छौ तोरा? की बिगाड़ै छै? एना काम करल जाइ छै धीपल करनी? तऽ तू जे काम कहै छी सब काम तऽ हम करबे करै छी। कथी छोड़ि दै छी हम, बता न। तोरा बड़ जे छै से हानि लगै छौ तऽ मर जो, मर जो ने, मर जो ने, मर जो ने के धोछिया के बेटी। हम तोहर बेटी नहीं छौ तै तू हमरा एते मारै छी? हाँ ना। बेटी तऽ हमरा कहै छौ माय कहबो नहि करी। तब केकरा माय करिए? मरि गेलै सारा पर गेलौ, तकरा कही गऽ गेलौ तऽ मरि कऽ ऊपर जो कही गऽ के सौतीन के बेटी। एकटा काम नहि, जे काम कर लै तऽ लगै छै जेना देहमे सल्ले नहि छै। जल्दी जाकऽ सानी लगा देने तऽ गत्तर गत्तर तोरा हम तोड़ि कऽ राखि देबो। की भेलो आँय दाय? की होया तोरा बाबूके? दुख दैया मौगी? माय, मारे हो दिन रात खाली। जब बाबू गे हमर गे बने हम तोरो लेने हम चलि जैती, हम बतैया बेटी के। माय तू अपना संगे हमरा लग चल। केना हम तोरा लऽ जइयो? तो हमे तो नहीं रह सकै छी, देखै छी ना दिन रात कते हमरा से काम काज कराबे। हम मरल नहीं छियै। जिंदा रहबो माय। आ तो जिंदा छे, हम तोरा केना लऽ जेबो? तो तू हमरा मारि के लऽ चल। केना के हम तोरा मारि दियौ? कथी से हम तोरा केना के मारबो? हम नहीं रहबै घर में, हमरा खाली दुख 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 उठा के तो रह की करबह, वएह दुख दुख सुख काट के तोरा आई घर में। केना रहिए हमरा जरे तो की करबा जाके? ऐसे निक मौत निक, लेकिन एहन माय नहीं निक। देखै छी ना तू हम कते सब हमरा देखै संगे छियै, हम करे। सब चीज हम देखैत रहै छियै, जते तोरा दुख दैया सब हम ठाढ़ होके देखैत रहै छियै। ताहि दुआरे कहै की छियौ माय। करियो हम, केना के हम तोरा लऽ हमरा जेबो? लऽ से तोहे चल। कह, तोरा हम केना मारि दियौ? तो हम की करिए? तू चाहे छी कि हम एकरा संगे रहिए? देखै छी कते हमरा दिन रात ताना दे, दिन रात खाली परेशान करत रह। तऽ चल बा तऽ चल। हमेशा तोरा गारि दैत रहै छौ माय। रखबो तो तऽ जिंदा रहबा, हम मरल रहबै तऽ तू हमरा जरे साथ केना रहबा तो? तो हम की करिए तू कही? की करबा तऽ दुख उठा के रह, एनाहिते रहिया, की करबा? माय माय गे भेलौ गे सानी लगलही की भेलौ गे सौतीन के बेटी सानी लगलही भैंसी के? लगा रहल छै ना सानी। आय ई कथी सानी लगले हन देखा? आय ने एहिमे जे छै से देलकै आटा देलकै ने कुछो, सुखले आनि कऽ राखि देलकै। ई धोछिया के बेटी से और लगै छै सौतीन के बेटी हमरा भुका के राखि दै छै। चल जे भैंसी के थैर घुरार कर गो जो माथा अखनी हम तोड़ि कऽ राखि दै छै। कथी तू अथी करै छै? सुनाइ नहि दै छौ, सुनाइ नहि दै छौ तोरा? कह रहल छै ना माय, केना तू करत रहै छै 24 हम घंटा? करैत रहै छियै, तू हमरा से मुँह लगै मुँह लगै मुँह लगै मुँह लगै मुँह लगै तू हमरा से लगै मुँह तोर के बढ़िआँ से राखि देबै धोछिया के बेटी। तू कथी लए सुनै छी? केना सुनै छी तू? एकटा जे छै से काम नहि एकरा पार लगैया, कोनो काम तू करै छी सहीसँ? सौतीन के बेटी दैने सबटा जे छै से घूर धुआं लगा सब थैर सब दै घर के आ भैंसी के लऽ के जे छै झोली भारी है न ताही में लेपटा के मूड़ी रगड़ के मारि देबो तोरो सौतीन के बेटी दैने। देखो तो ये कथी भेलौ के एते काल से? हे भगवान, हम तऽ तंग भऽ गेलहुँ, दिमाग हमर लगैया खराब भऽ गेल। गै एतना झाड़ू लगल छै, झाड़ू लगल छै, रोग नहि छौ तोरा? तोरा छौ के रो झोटा पकड़ के मोटा निकाल देबा सौतीन के बेटी दैने। तोरा की हो तोरा करे जा पर हम अखने तोर कबार के मारि के रखि देबो सौतीन के बेटी दैने। एकटा काम नहि पार लगैत रहै छै सौतीन के बेटी दैने। जल्दी सब काम कर, जल्दी सबके घूर धुआ लगा, जल्दी उठै छै उठै उठै छै उठै छै तोड़ देबो डाँर के हड्डी। सौतीन दैने सौतीन के बेटी हमरे ला जन्मा के दऽ गेल मरि गेलै। चल जा ने सारा पर जाने ओतऽ जाके मरिह सौतीन दैने सौतीन के बेटी। माय माय तोरा कहै छै ना कि तू हमरा लऽ कऽ चल, लेकिन तू हमरा नहीं लऽ जाइ छी। देखै छी हमरा कते मारे, दिन रात खाली मारते रहै छै माय। माय तू एहन कर हमरा अपना साथे लऽ चल, हमे तऽ नहीं रहबो, नहीं तऽ हमे तऽ पागल भऽ जायब। चल हमरा जरे चल। हम तोरे जरे, हाँ माय हम तोरे जरे चलबो। देखो अखन तक देखो कौन काम देख महारानी के बेटी आय ई सौतीन के बेटी बड़का लगै छै काम करे के थाकि गेलै केना आबि कऽ सुति रहलै। गै गे सौतीन के बेटी गै धोछिया लाजो गे मैं गे आब गे दाइ गे आय आब गे दाइ गे मैं गे ई तऽ लगै छै हम कहै छलियै जो सौतीन के बेटी जो मरि जो सहिए नहि तऽ मरि गेलै गे माय गे। अब की के घर के काम काज करतै गे माय? ठीक है नहीं तो मरि गेलै लगै छै। लाजो लाजो गे my, गे के आब हमार सब साड़ी खिंचतै, हके खाना बनैतै गे? आहा गे, जे बात हम कहै छलियै से आइ चलि गेलै दुनिया सँ गे। गे लाजो, गे लाजो, गे तोहर माय केना रहतौ तोरा बिना गे? हे भगवान, ई हम कते बड़ा अनर्थ केलियै, एना नहि करैके चाही। ई हरदम हमरा अपन माय समझै छलै, एकरा हम सतेली बेटी समझै छलियै, एना नहि करैके चाही। गे बेटी, के बेटी,